अरे तोरी के बड़ी कस के छाड़ा लग गया कतऽ फिरू आए आए तो जा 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 की भेलै ने मन काला घर से भगल गेल होइ छै ना भौजी ये भौजी की भेलै? बड़ी कस के ठेल रहल भाई चल रहल या मतलब की कहै छै यौ तोरी के आँय? झाड़ा लागल है के हम तऽ एतऽ हगबै अहाँ घर दुआर में तो एतऽ हक दिए हे नमान ई की करै छै ई कोन छै चाभी चाह के आय घर दुआर में हगबै भौजी जल्दी कर चलू रे बाप रे चलू रे तऽ बाप रे बाप रे बाप हमरा अरे तऽ तोरी के। केहन मेहमान से ने जान भौजी पर एते बार बैठ रहै छी यौ दिमाग नहि आके मेहमान जी चलू रे बाद दे लो चल जाके हमर तऽ करम फूटि गेल आ, बुझा भौजी गेल एतऽ हाय एतऽ हगबै अहाँ ये दिमाग नहि कहै छी चल खेत दिए ने तऽ केहन चलै छियै आय अरे तोरी के भौजी पानी तऽ भरि लिया गान हमर खरकट ले रह जात गान धुबै की गे मैया गे मैया केहन छी मेहमान यौ से नहि जानि पड़ै तोरी के बाप लोक देखते तऽ की कहते माय गे तू दौड़ै किया छी हमरा नहि दौड़ै यौ मेहमान यौ मेहमान हाय एतऽ नहि फिरबै यौ मेहमान भौजी भौजी की? भौजी आई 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 एतऽ नहि फिरियौ रे झाड़ा चलू ना आगे जल्दी करू जल्दी करू हम अभी केना चूरे के करबै? जात अहाँ चलू ना चूरे के जात गान चूरे के जात मैया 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 आई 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 मेहमान, सुनू ना। मेहमान अहाँ ई की कऽ देलियै मेहमान ई देखक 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 है कन्या है की बाबूजी है नमान के देखक ले झाड़ा फिरवा रहल छी है बाबूजी हम थोड़ी फिरवा रहल छी अपने बस गेलै खेती में आबि कऽ है देखै नहि छै जनेर चले जाता है अब माल के हम केना गए गई जनेर काटा माल ले बाबूजी की कहै छथिन हम कहलियै आगे चल गाछे रे नहि गेलै तऽ आबि कऽ बस गेलखिन झाड़ा फिरै बाप रे ले बाप। कहले तब जाइ छलै फिरै ले दूरे पर करै छलै पूरा चारू दुनिया छोड़ के या की तैया भेल? एकरा घुसिया छै ये लोटा दिया ना ये देखै छथिन है नभान है है अहाँ जे एतऽ आबि के घोस चिन्ह छोड़ देलियै आँय एतऽ जे हगै छियै से आओर जे चारू इलाका छोड़ के एतऽ मिलल अहाँके आँय बाबूजी बाबूजी हटि जात ना बर्दाश्त नहीं होइ छल जेना हट, बुझाइ बर्दाश्त छल नहीं कि होता। हमरा पैंटे में फिरा जाइत बाबूजी है तऽ घस घस किया खाइ छियै आँय घसर घसर खचर खचर खेलने जाइ छी आ सजा पच सीना ताबि के छोड़ नहि ए, पचै झाड़ा है तऽ कैला नहि मानत, आँय, खा लेलहुँ अहाँ। नहि पचे है तऽ किया खेलू एते आँय, बाबूजी कहलहुँ कि जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै कनि लोटा वाला पानि लऽ के अहाँ ढरा दू ने हम धो लै छी भाग एने हमर कमरे गेल आब आँय देलक तऽ घिना देलक बाप रे बाप घर के आगे में आबि के घिना देलक बाप रे केहन ने मन हमरा मिल गेल से ने जाय देखक तऽ है कनिया की बाबूजी एकरा साफ करवा के आओ माँ के हे, देख देख बाप रे बाप रे बाप केना धोय है हट हट बाप रे पूरा पानिओ धऽ देलक पूरा पानि धऽ देलक बाबूजी कथी बाबूजी बाबूजी कर छी अहाँ बाबूजी मेहमान आँय? सुनथिन ना बढ़िया से साफ भऽ के आओ अहाँ गोर लागै छी देख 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 है हाथ मटियालू से हाथ मटियालू है ना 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 बाबूजी हम ई गलती कखनो नहि कऽ सकै छी बाबूजी एगो हमरा कहले छल कि जखन झाड़ा फिरबे तऽ हाथ नहि मोटिए हाथ मोटिएबे तऽ दुबला पतला हो जेबे यो तऽ अभी कोन बाबूजी हट्टा कट्टा पहलवान हम छी अहाँ? नहि आँय? मोटियाब यो तऽ एनाहिते रहबै बिना हाथ बाप रे मोटिएने बाप भ्रष्ट हे आदमी। भगवान केहन दिमाग दऽ देलक अहाँके आँय केहन दिमाग दऽ देलक अरे बाप रे बाप लोक मैदान तरफ जाए है तऽ लोक हाथ पैर सबटा जाउ धोइ ने, धाइ कल के पर- कल पर हाथ जाउ, मटिया हाथ के धोबऽ। आ तकर बाद कोनो काम काज करे है कर जाउ, जाउ, बाप कल के पर। आलू आ एतबो ज्ञान एकरा नहि देलकै बाप ने एतबो ज्ञान नहि देलकै हाथ धो। रुकू ने बाल्टी ने छू देबै उहे हाथे हाथ मटिया के आओ हाँ आबै छै बाबूजी बाप रे बाप केहन केहन हमरा मिल गेल सर कुटुम्ब से ने जाय देखल दाय फोपी ये तू किया काने छै के हाय किया कनै छी देखै न छै कनी देखक देखक ई खेंडरा कतऽ लऽ जाइ छी कतऽ लऽ जाइ छी? छुलैक रहल छै जब बाजबो करबे कि नहि तोर ले मनवाई में मुइत देनो से धोइल हम जाइ छी मुथि देलकै बाप रे बाप बाप रे बाप हो भगवान केहन हमरा बेटी के कपार में पत्थर छलै से नहीं जाए। बाबू अगर निक लड़का नहीं मिलला तो भले हमरा कतो डबरा में धकेल के मार दीता, लेकिन यह लड़का से बियाह के ला माई गया। जे हम 1-2 साल के बाद बच्चा के गुतर मुतर करती से हमरा वही मर्दावा के करऽ पड़े। दाई हम की करियो, हम की करियो, जे घर देखी में गेल छलिए लड़का देखे ले तो हम की देखलिए तोरा पता हो की देखलिए? कथी देखला तू? अरे ओकर तो चाल व्यवहार देखलिए, ओकर मुंह कान देखलिए, ओकर जमीन जथा देखलिए, और की देखतिए अंदर के बात हमरा थोड़बे एते पता छै से एहि तरह के बात है कौन। अगर एहि तरह के बात से पता रहते दाई तो हम थोड़बे तोरा कपार में सटती ओहन लड़का। कथी तू मुंह कान देखला? मुंह कान तो छुछुन रे जी का लगे कौन सुंदर है। आय हम ऊपर से चाल देखो केहन है, घर मुतना घर वाला हमरा कह देला तू। आय और एकरे पर हम जिंदगी केना बिताएब? सब दिन एकरे गुतर मुतर करैत रहब हम। बाबू दाई आब तो हम फंस गेलू, फंस गेलू बड़का फांस में। फंस तू की गेला, हमर तो जिंदगी बर्बाद कर देला। ऐसा निक जहर लाबा अखन तो हम खा के मर जा। एहन बात बाज नहीं, एहन बात नहीं बाज, कुभक्का बोली तू नहीं मुंह पर आन, बुझले? हम कहै छी सब। हाय हाय नमान, एहन कोन चाल चलन है? हाँ बाबूजी। एहन कोन चाल चलन है? बाबूजी की भेलन? बिस्तर में जब पेशाब कऽ देलियै हन, एहने चाल चलन राखै छी। बाबूजी हमर कोई दोष नहीं बाबूजी, बचपन में घूरा में से लुत्ती एना ना करे चलिए ना, वह आदत पड़ गेलै छुलमुत्ती हमरा ले जाय है कखनो कखनो। कखनो कखनो।